टीम अगर अलग करैके यऽ, अलग बनबाके यऽ, तऽ अलग मेहनत, सबसे हार्ड वर्क और सबसे अलग काम करऽ पड़त। भैया दूसरा कप दीजिए। और चाय पियोगे? हाँ हाँ, एक नंबर लग रहा है, दीजिए। अभी मूड बना हुआ है। दे रहा, बस बस बस। दीजिए सब्र जल्दी। करिए, सब्र का फल। सब्र का फल, हमको सब्र नहीं होता है, जल्दी दीजिए हमको। सब्र का फल चाय होता है। हाँ हाँ, समझ गए। जय मिथिला। हम बौआकार अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत कर रहल छी। जहिना देश दुनिया में चाय के दुकान के चर्च भऽ रहल छै, तहिना मिथिला के दरभंगा में एकटा चाय के दुकान के सेहो बहुत बेसी चर्च भऽ रहल छै। दरभंगा मिथिला के स्टूडेंट के हब के एकटा जगह मानल जाइ छै, जे हम दरभंगा के अखन भटियारी सराय में छी। एहि जगह पर एकटा चाय के दुकान छै जे बहुत चर्च के विषय बनल छै। जहिना पूरा देश दुनिया में चाय के दुकान के नाम भऽ रहल छै, तहिना दरभंगा के चाय के दुकान के सेहो बहुत बेसी नाम भऽ रहल छै। और एकटा विषय छै जे चाय के दुकान एतेक पॉपुलर एहि दरभंगा में भऽ रहल छै जे मिस्टर इंडिया चाय वाला ना, ओहिके ऊपर में देखियौ लिखल छै बीटेक चाय वाला, मने कि अनुराग जी एहि दुकान पर छथि, जिनका से हम अंदर जाकर बातचीत करब। अनुराग जी बीटेक इंजीनियरिंग केला के बाद नौकरी, आ नौकरी के बाद फेर चाय। चलू हम सब अंदर चलै छी, अनुराग जी से बातचीत करब। बहुत बहुत स्वागत मिथिला समाचार। बहुत बहुत धन्यवाद सर जी, अहाँ हमरा पास अबलियै बीटेक चाय वाला के पास, तऽ उसके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद जी। सबसँ पहिने अहाँके ई कंसेप्ट कतऽसँ एलै जे अहाँके चाय के मने मने चालू करैके छै? सर अगर पूछल जाय कि कॉन्सेप्ट कम्हर से एलै, तऽ हम तऽ पढ़ाइ लिखाइ केलहुँ, इंजीनियरिंग केने छौं, इंजीनियरिंग केलहुँ, ओहिके बाद जी सर चाय निकालना है कि हम केलहुँ और करैके छल हमरा इंजीनियरिंग, ठीक छै। जब इंजीनियरिंग केलहुँ और हम पढ़ाइ केलहुँ डिप्लोमा प्लस बीटेक हम दुनू करने छी, इंजीनियरिंग भऽ रहल यऽ हमर, हम जॉबो करै छलहुँ, लेकिन एगो कहै छै ने सर, हम जॉब केने छलहुँ, 28,000 हमर सैलरी छल, लेकिन ओहिसँ हमरा 28,000 से सैलरीसँ सेटिस्फेक्शन नहि मिलल, 28,000 से हमर पूर्ति नहि भऽ रहल छल, तऽ हमरा मजा नहि आयल करैमे। कहै छै कहै ने, जॉबसँ हम अपन जरूरत पूरा कऽ सकै छियै, सपना पूरा कहियो नहि कऽ सकै छियै। सपना पूरा अगर करबाक अछि तऽ बिजनेस करू। तऽ हमर पेरेंट्स पढ़ेलक हमरा, इंजीनियरिंग केलक, इंजीनियर बनेलक, तऽ हमर गार्जियन कहतै ने कि अहाँ इंजीनियर बनू, है ना, डॉक्टर तऽ नहि कहतै बनै लए, बिजनेस करै लए तऽ नहि कहतै। और हमर इच्छा जब देखलहुँ कॉलेजमे एगो सेमिनार भेल रहै बिजनेस माइंडसेटके, मतलब सेमिनार भेलै, ओहिमे बतेलकै कि कमार केना केना होइ छै बिजनेससँ लोग आगू बढ़ै छै कि नौकरीसँ आगू बढ़ै छै। तऽ हमरा बतेलक जो भी हम अहाँके लाइन कहलहुँ, नौकरीसँ हम अपन जरूरत पूरा कऽ सकै छियै, सपना पूरा करै लए बिजनेस करऽ पड़तै, है ना। और कहै छै हम उस इंसान की तलाश करते हैं जो हमारी ज़िंदगी चेंज कर दे, तो आईना देख लो कोई और नहीं, हम खुद होते हैं। तो कुछ लाइन एहन और भी बहुत सारा टॉपिक रहे जे हमरा मोटिवेट केलक, है ना। और एक तौर पे बतेलक कि बिजनेस सबसँ बड़ा चीज अछि, तऽ बिजनेस करैके लेल पेरेंट्स सपोर्ट नहि केलक कि बिजनेस करैके लेल पैसा नहि देत। और बिजनेस तब चलै छै जब कोनो बिजनेसमे प्रोडक्ट, अगर जिस प्रोडक्ट पे आप काम करै छियै, जे प्रोडक्ट पर काम करै छियै अहाँ, ओ प्रोडक्ट अहाँके बार बार रीयूज हैत, कस्टमर बार बार खायत पियत यूज करत, तब अहाँ बिजनेसमे सफल छियै। तऽ हमरा चाय एगो एहन चीज लगलै जे कि कम समयमे और कम लागतमे अहाँके चाय बढ़िआँ चलत। हमरा पास तऽ पैसा रहै नहि, बिल्कुल पैसा नहि रहै। कोइ भी स्टूडेंटके गार्जियन कतेक पैसा दै छै? अहाँ चाचा छियै ने, कैमरा एक बेर घुमैयौ चाचा। कोनो भी गार्जियन होइ छै तऽ बच्चाके महीना भरके खर्चा दै छै ने, बेसी तऽ दै नहि छै, जोड़िके तऽ नहि तऽ हमरो मिलै छलै, तऽ हमरो लग पैसा नहि रहै बेसी, तऽ हम अपना यार दोस्तसँ लऽ के फेर काम अपन जुटेलहुँ। 25,000 20,000 हम स्टार्ट केलहुँ यहाँ पे, फेर अभी चलि रहल अछि। तऽ कतेक दिन पहिने एतके खोलने छलियै? हम 13 मार्च 2022 के ओपन केलहुँ, मतलब 2-2.5 महीना भऽ रहल अछि। अहाँ एहिसँ पहिने कहलहुँ जे बीटेक डिप्लोमा केने छलियै, तऽ ओ कतऽसँ केने छलियै? ओ चंडीगढ़ यूनिवर्सिटीसँ केने रहौं, पंजाबसँ। पंजाब जी। आ ताहिके बाद फेर नौकरी केलियै? जी हाँ। आ ताहिके बाद फेर एहिठाम एखन आयल छी, तऽ सब किछुमे कतेकके फर्क बुझेलै ताहिके बाद एहिठाम आबि गेलियै चाय बेच? सर फर्क अगर बताओल जाय तऽ हम 6 महीनामे 28,000 कमाइत रहू, और यहाँ अगर एतऽके बात करूँ तऽ अकर अभी अनाउंसमेंट तऽ नहि कर सकै छी, लेकिन फिर भी बता पूछै छी तऽ हम बता दै छी। नहि पूरा नहि बतबैके छै, जे हमर एकटा आइडिया अप्रॉक्स एहिसँ बढ़िआँ निकल रहल अछि। हम 1.5 गुणो कहि सकै छी, 2 गुणो कहि सकै छी, लेकिन एहिसँ ऊपर नहि जायब, है ना। जे ओहिसँ नीक छै, नौकरीसँ नीक एहिठाम छै। अनुराग जी अहाँके जे बीटेक रहै ओहिमे कोन फैकल्टीसँ अहाँ केने छलियै? सिविल रहै सर, सिविल। सिविल सर। जी हाँ। ताहिके बाद कतेक दिन नौकरी अहाँ केलियै? 6 महीना केलहुँ। 6 महीना, ताहिके बाद फेर 6 महीनामे आरामसँ केलहुँ। ए सी कैबिन तऽ मिलल छल, लेकिन ए सी मे बैठलहुँ नहि। मुश्किलसँ 1 घण्टा बैठेके मिलै छल, 12 घण्टामे छै, आओर 11 घण्टा फील्डे वर्क करै छलियै, कियाकि फ्रेशर रहियै ने, तऽ सबसँ काम करबेनाइ आओर खुद भी केनाइ अलग बात रहै। तऽ ओ जे नौकरी करै छलियै, एहिठाम बिजनेस करै छियै, दुनूमे कतेक अन्तर बुझा रहल? सर मेहनत हुआँ से कम, ठीक, और स्ट्रगलिंग लाइफ, अभी स्ट्रगलिंग लाइफ और सेक्रीफाइस और कर रहल छियै। और लाइफके बात करें तो वहाँ पे अब ओतऽ अपग्रेडेशन नहि रहै, लेकिन यहाँ एतऽ अपग्रेड छै। हम मेहनत करै छियै, बहुते मेहनत करबै तऽ जतेक मेहनत करबै ओतेक आगू बढ़बै, लेकिन ओहिमे हम कतबो बेसी मेहनत करितियै तऽ हमरा पैसा ओतबी मिलतियै, आओर मेहनत कम्पनीके हम दैतियै करिके, पैसा तऽ हमरा ओतबी मिलै छै, लेकिन हमरा मेहनतके पैसा हमरा नहि मिलै छलै, ताहि दुआरे हम अपन लाइन चेंज कऽ देलियै। जीव इंसान जे पढ़ाइ लिखाइ करै छै कि अपन जिन्दगीके सुनहरा बनबैके लेल, नहि कि डिग्री लऽ कऽ ओहिमे घुसि जाइके लेल। हम जे भी नवयुवक भाय आओर बहन लोग देख रहल छियै, तऽ हम हिनकासँ आग्रह करब, अगर अहाँ पढ़ै लए छियै तऽ हमरा जिन्दगीमे हमेशा अपन जिन्दगीके अपग्रेड करैके लेल पढ़ब, जिन्दगीमे उन्नति करै लए पढ़ब, ई नहि कि डिग्री लऽ कऽ ओहिमे घुसि जेबै। एक इंजीनियर छै तऽ इंजीनियर, एक इंजीनियर अगर सोचि लेतै इंजीनियर रहबाके छै तऽ इंजीनियरे बनैके रहतै, अगर डॉक्टरके डिग्री छै तऽ डॉक्टरे बनल रहतै, पुलिसके डिग्री छै तऽ पुलिसे बनल रहतै। लेकिन एक ग्रेजुएशन बन्दा जकरा पास कोनो चीजके मेन डिग्री नहि छै, ओ दुनिआँके कोनो काम कऽ सकै छै। हम टेक्निकल छियै, हम चाहतियै तऽ हम अपनो माइंड सेट इंजीनियर छै तऽ हम इंजीनियरेवला काम करैत रहितियै, हम नौकरी छलै हम करैत रहितियै। निश्चित छै कि नहि सर? आ जकरा जिन्दगीमे ऑप्शन यऽ कि हमरा बड़ा करैके छै तऽ डिग्री की अहाँ मैटर नहि करू, भूलि जाउ कि अहाँ डिग्री केने छियै, ओहि डिग्रीके छोड़िकऽ अहाँके जे इच्छा यऽ हमरा ओ काम करबाके छै तऽ ओ काम करू। ओहि काममे अगर जो काम करै छै ओहि काममे महारथी बनू। अहाँके पीछा बहुत लोग लगत पीछा टाँग खींचैके लेल, आगे बढ़बै तऽ ओहि फील्डके अहाँके महारथी बनैके पड़त, तबे अहाँ सबसँ आगू रहबै। निश्चित ओहि निश्चित। मकसदसँ सर हम एम्हर एलहुँ। तऽ जहन ई काज शुरू केने हेबै तहन मम्मी पापा या बाबा कहलियै तऽ हुनका सबके ऑब्जेक्शन भेल हेतै जे बी टेक हमर मने बेटा या हमर पोता केलक ताहिके बाद चाही बेचतै, हुनका सबके ऑब्जेक्शन एलै कि नहि? जी ऑब्जेक्शन तऽ बहुत आयल सर, घरवालाके बिल्कुल पसन्द नहि छै। अब की बता देलहुँ कि हम पापा डॉक्टर ये ऐसे ऐसे सारा कुछ बतेलहुँ, अहाँके पापा डॉक्टर, दादा मिडिल स्कूलके हेड मास्टर रिटायर्ड, चाचा जी जी मे मैनेजर, तऽ एक अच्छा खासा फैमिलीसँ हम बिलोंग करै छी, आओर ऊपरसँ हम इंजीनियरिंग केने छियै, तऽ हमर फैमिली नहि चाहतै कि हमर बेटा चाय बेचै। तऽ ऑब्जेक्शन आयल हेतै बहुत बेसी। फाइनली घरमे ई कहि देलकै कि तोरा चाय लैके छौ या परिवार लैके छौ, तऽ हम कहलियै ठीक है, हमारा हमारा जीवन है, हम अपना डिसाइड करेंगे, हमें सुनहरा अपना लाइफके बनाना है। कहते कहै छै ने सर, आइ तक जे करैत आबै छियै आ वएह करबै तऽ अहाँके वएह मिलत जे आइ तक मिलैत आयल। निश्चित। जिन्दगीमे अगर अलग करैके यऽ, अलग बनबाके यऽ तऽ अलग मेहनत, सबसे हार्ड वर्क आओर सबसँ अलग काम करऽ पड़त। अलग काम, चाय तऽ सब बेचै छै, लेकिन चायके अलग तरीकासँ बेचऽ पड़ै छै ने सर। हम अलग तरीकासँ बेचलियै आओर हमर एगो डिग्री छै बी टेक चायवला, है ना, तऽ ओहिके लेल अहाँ एलियै ने। हमहूँ चाय बेचैत रहितियै तऽ अहाँ अबितियै हमरा लग? नहि नहि, निश्चित नहि। बिल्कुल, बस वएह छै। जीवन में अगर आगे बढ़ना है तो आपको अपना काम करने का तरीका को बदलना पड़ेगा सर। अनुराग जी, जहन हम ई स्टॉल पर एलहुँ चायके दुकान पर, तऽ हमरा बाहरमे एकटा बड़ी नीक ई पोस्टर एहि साइडमे छै, हम कहबनि जे कनि आगाँ उठि कऽ देखा देला कैमरामैनके जे पोस्टर छै पर एकटा बहुत नीक शब्द छलै, हमरा याद नहि आबि रहल छै, कनि अहूँ आगाँ आबि जायब। एहन तरह जीवन आप ही बदल सकते हो। हाँ सर, जीवन में भी हमने कहा कहलूँ ना कि हम उस इंसान की तलाश करते हैं जो हमारे ज़िंदगी बदल दे, तो आप ऐना देख लो, कोई और नहीं, हम खुद होते हैं, राइट सर। तो जिंदगीमे अहाँके हर लोग अहाँके पैसा देत, डायरेक्शन देत, टीचर लोग लोग पढ़ै किया छै? डायरेक्शनके लेल ना। लेकिन डायरेक्शन टीचर हमरा देतै, हम पढ़बे नहि करबै तऽ हम कतऽसँ पास हो जेबै? निश्चित छै कि नहीं सर? और साथ में लिखे हैं always remember why you started. अगर कोई जीवन में अगर आप कोई काम स्टार्ट करै छियै तो उ हमेशा याद रखब कि उ हम काम किया स्टार्ट केलिए, किया स्टार्ट केलिए, कोन रीजन छलै, ककरा खातिर स्टार्ट केलिए। जे दिन अहाँ स्टार्ट कऽ लेबै, सोचि लेबै ने काम, अगर मानि लिअ अहाँ कोनो स्टार्ट कर काम कर रहल छी, ओहि काममे करैत करैत अहाँ थाकि गेलियै, मन हारि गेल कि आब हमरा बुते नहि हेतै करल, तऽ जे चीज ओहि दिन याद करब जे दिन अहाँ स्टार्ट केने रहियै, कोन तकलीफमे आयल छलियै, किया स्टार्ट केलियै, माय बापके की कष्ट यऽ, अहाँके मुँह कोइ भी माँ बाप जे आगू बढ़बै छै ओकरामे बड़ी कष्ट बच्चाके बाल पोस बच्चा करै छै। अगर जीवनमे अहाँ बड़ा कदम उठा रहल छियै माँ बापके सुख शान्ति करै लए चाहै छियै, बढ़िआँ लाइफ दै लए चाहै छियै, हुनका एक बेर चेहरा याद करब, आँखि बन्द करि फील करब कि हम जे काम स्टार्ट केलियै, किया काम स्टार्ट केलियै, किसके लिए हम काम स्टार्ट किए। तऽ जिन्दगीमे ओहिके दिनके बाद अहाँके जीवनमे कोइ अहाँके नहि हरा सकैए। एहन जोश आयत ने दोबारा काम करैके कि दुनिआँमे अहाँके कोइ नहि हरा सकैए। Always remember you why you started, ये चीज़ हमेशा जो बंदा याद रखेगा जीवन में उसको कोई नहीं हरा सकता। एहिठाम अहाँ सब आइ बैस कऽ चाय पीबै छियै, डेली पीबै छियै, आइए पीबि रहल छियै? डेली। कतेक नीक चाय एतुका लागैए? बहुत बढ़िया। बहुत नीक लागैए। हाँ। तऽ कोन कोन, किएकि एतऽ बहुत रङ्गके चाय देखै छियै हमसब, तऽ कोन कोन चाय अहाँ आबिकऽ पीबै छियै? हम तो एक ही चाय पीते हैं, 10 बार। कुमार रोशन। एहिठाम जे चाय पी रहल छियै कुल्हड़मे, किएकि सौँसे गिलासमे भेटैत अछि, एहिठाम कुल्हड़मे अहाँ सब पी रहल छियै, किछु अन्तर बुझाइ ओहि चायमे? जी, बहुत अन्तर बुझाइ छै। अन्तर बुझाइ छै। एतुका चाय केहन बुझाइ के पीबै? बहुत अच्छा। नीक लागै छै? जी। अहाँके नाम की छी? आर्यन। एहिठामके चाय पी कऽ कतेक नीक अहाँ सबके बुझा रहल अछि? बहुत बहुत अच्छा। बहुत नीक। अहाँके नाम की? सुमन कुमार। एहिठाम चाय पीबै लए एहिसँ पहिनहियो आयल छलियै, आइए आयल छी? शुरूसँ आबि रहल छी। शुरूसँ आबि रहल छी। एतुका चाय केहन लागि रहल अछि? पीबै छी, नीक लागै छै? हँ। तऽ कोन कोन चाय पीबै छी अहाँ सब, कि अहूँ सब दिन नॉर्मल चाय? रितेश जी, एहिठाम अहाँ जे चाय पीबै लए आबै छियै, अनुराग भाई चाय दै छथि, तऽ केहन बुझाइए अहाँके चाय? बहुत अच्छा। अनुराग जीके बारेमे अहाँ की कहऽ चाहबै? अनुराग जी के बारेमे की कहै छै, अनुराग जी बहुत अच्छा इंसान छै, बहुत जल्दी तरक्की कर रहल छै बहुत कम उम्रमे। किएकि जे पढ़ल लिखल इंसान मने युवा सब जे होइ छै ओ बेसी नौकरी पर फोकस करै छै, आर ओ नौकरी छोड़ि कऽ अनुराग जी एतऽ चाय बेचऽ आबि गेलखिन, की अहाँके नीक बुझाइए कि नहि? बढ़िआँ बुझाइ छै, कमसँ कम तऽ अपन जे छै जिन्दगी खुद आगेके लिए सोचि रहल छै। रितेश राय। चाय केहन लागि रहल? एक नम्बर। अनुराग जी लग अहाँ चाय पीबै डेली आबै छै, आइए लिअ? पहिला दिन आयल छलियै, एते मस्त लागल कि हम 4 कप चाय पी गेली लगातार। अच्छा, 4 कप चाय पी गेलियै? हँ, 3 गोटासँ आयल छली, 4-4 कप 3 गोटा पीली। तऽ अनुराग जी एतऽ बी टेक कऽ कऽ चाय बेच रहल छथिन, अहाँ की कहऽ चाहबै? एहिमे बी टेक कऽ कऽ चाय बेचै ओ नाम मतलब कोइ नौकरी लागि जेतै तऽ कोइ किसीके अंडर तऽ अहाँ अपन काम करबै, आ यहाँ अपन काम करि रहल छियै तऽ वहाँपर नाम चलै छै अपन, यही सब। अहाँके नाम की छी? सचिन सिंह। अहाँके चाय केहन लागि रहल? एकदम गजब लगे, एकदम रोज आबै छियै, एक नम्बरके चाय छियै। अनुराग जी एहिठाम आबै छियै अहाँ डेली, तऽ अनुराग जीके चाय केहन लागि रहल अछि? अनुराग जी लए अहाँ की कहऽ चाहबै? एकदम मस्त मस्त चाय बनाबै छथिन, आओर की कहि सकल छियै, बहुत अच्छा चाय बनाबै छथिन। जतेक बेसी कहियौ ओतेक कम छै। आबि कऽ तऽ बात करैमे हमरा सबके लागल, आओर साथ साथ जे केओ देखैत हैब हुनको कहबनि कि एहि वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करै लए, आओर एहिठाम आबि कऽ चाय एक बेर जरूर पीबै लए, किएकि एहिठामके जे चाय जे छै एकटा अपना आपमे जे छै बहुत बेसी नीक छै। हमहूँ सब या बहुत लोक छी जे बहुत जगह अहाँ सब चाय पीने हैब, मगर एतऽके जे चाय छै ओ अपना आपमे एकटा अलग खुशबूदार चाय रहै छै। तऽ चलू इएहके संग हम बौआ का, मिथिला समाचार टीवी।